एगो भैया, एगो भैया। ए ए का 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 रे गेलो? तोहर गर्लफ्रेंड का घर देखे आयल छौ भैया को। हैं? तोहर गर्लफ्रेंड के घर देखे आयल छौ। ई लीला लगे ना सर, ये ले खानदान में बियाह करे छै। एहन खानदान नहीं चाहिए हमरा आर को। गा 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 अरे एकरा ले चल तर रे। कथी करबा गा चल गा गा बच गा तू की चढ़ गेलो? आ हीरो तोरी के अखनी तक नहीं एलै मेजमान सब, कखनी एतै? कहने रहे 7 बजे चलि एबै भोरे, अखनी तक नहि देखै छियै ककरो। कतऽ छै मेजमान सब? नहि छै। ए की भेलै? एना तऽ घुरलह तू चारू भर दुआरि पर आबि कऽ आ घरमे कहलह हमरा जे मेजमान एतै, की ओरियाबऽ पड़तै, की लाबऽ पड़तै घरमे। एतै मेजमान बैठ जेतै तब तू जा हमरा अङ्गनामे कहै लए। आ तू जाके ओरियाबऽ ने सब कुछो। एहिठिना मेजमान के आबै के टाइम भए गेलै तऽ कथी एतना आबै छै? हमरा बुझलियै कि टेंशन छै, अखनी तक नहि एल छै मेजमान सब। बिस्कुट आओर लाबऽ पड़तै ने, जाइ छियै छोड़ा हम पठा देबै अच्छा दोकान। जाके सब कुछ लाबि के राखब, पानि तानि ओरिया के राखब, मेजमान के टाइम भए गेलै आबै के। जा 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 तू एहिठिना रही दुआरि अच्छा ठीक पर। छै, हम दुआरे पर मेजमान कोनो के सब इंतजार मेजमान से करै। हुरसी चलि जेतै, कोइ नहि छै दरवाजा। अच्छा अच्छा, तू जो ने पहिने पानि तानि और ओरिया के राख। हमरा ओरियाल छै और जे ओरियाबऽ पड़तै से हमे छै खिलाबै। मेजमान सब का बात। एहिठिना रह दुआरि पर। हेतै। लागै छै एहि दुआर पर कुर्सी तुर्सी लागल छै, इएह घर छै ग। अपने सब मेजमान छियै? अहीं सब? जी, हमही सब मेजमान सब छी। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। बैठू बैठू, आउ बैठू सब गोरा, बैठू जगह। आउ बैठो ना। ए धिया पुता सब पानि ने है, पानि दे, मेजमान चलि गेलै। बैसू। यो पानि तानि के गप छोड़ू, बुझलियै ने ग? हमरा आर सबके और जगह से जाय लए हतार हतार छै, बुझलियै ने ग? अगिला कार्यक्रम शुरू करू ने। अच्छा बुझलियै, अपना मिथिला में जे छै संस्कार जे छै, तऽ हमरा तऽ बुझऽ पड़तै ने। न तऽ बुझऽ पड़तै, लेकिन हमरो गप बुझऽ पड़त ने। हेतै हेतै, कोनो बात नहि छै। लड़की के आब बोलेबै, देखा सुनी करि लेबै, अहाँ टेंशन नहि करू। बैठल रहू, कनी काल रुकू ने, आबै छै। जल्दी बोलाबियो, जल्दी बोलाबियो। अच्छा भए जेतै, अहाँ सब चिंता नहि करू। कनी काल बैसू, आब तऽ दूर गेल छियै तऽ थाकल हेबै, कनी काल आराम करू ने तब ने लड़की देखबै। अरे यहाँ है लड़की के बाप रे। अरे ई तऽ बहिर बहला जोकर लागे छौ रे, चने ने। इएह चिन्है छै बैठतै। चुपन चुपन दादा है, तू तऽ भेलहो काम के बिगाड़बह, बुझलन ग? बहिर नहि है, ठीके है। पहिले काम तऽ देखला, लड़की देखऽ ने पहिले। अच्छा ठीके है। है। हे भगवान, कहुना के हमर बेटीके बियाह भए जाय। अते मेजमान सब गेल छै, कहुना के बियाह शादी भए जेतै बेटीके तऽ कनि गंगा नहा लाब हम। यो बड़ टाइम लागल, की करै छियै? अच्छा ठीक छै, बोलबै छियै। ए धिया पुता सब न नहीं आने दैया के न नहीं आने देखते। हे भगवान, कतऽ छै? आबै छी, बैसू, चलि जेबै। अहाँ घुमल घुरै छियै, एकटा कुर्सी लेतियै, हमहूँ बैसतियै। अहाँ नहि बुझै छियै, धिया पुता जब जे बियाह शादी करे वाला होइ छै तऽ बाप के बहुत टेंशन रहै छै, बैठे वाला बात नहि ने रहै छै। भैया चलि गेलै। दियो दाइ, सबके चाय दियो। लिअ चाय पीउ पहिने। यो चायमे चीनियो देने छियै? सब आब चीनी नहि देबै तऽ केना हेतै? तू कमे वाला लिअ। अच्छा लिअ ने, कनि मनि चीनी पीला से नहि कुछो होइ छै। लिअ ने, अहूँ लिअ ने एकटा चाय। अच्छा भेलै नहि तऽ कथी हमहूँ चाय कते नहि, पियब? अहाँ हे लिअ। भगवान। बैस दे, आओ तऽ बैस। बैठ जाओ, वहाँ पर बैठो। आ तऽ लिअ पुछियौ, आब की सब पुछबै अहाँ सब? ई अहाँ छियै हमर बचिया, पुछियौ आब की सब पूछै जेबै अहाँ सब, पूछू। कनि साइड भए कऽ रहबै तब ने देखबै। अच्छा ठीक छै, देखियौ। पूछक ने, पूछक ने नाम ठकन। बूढ़ सूढ़ छी तू, लड़का के दादा छी तू, आ पूछबै हमरा आरके? की नाम भेला? पूजा। बाबूके नाम की भेला? खटरा। कते पढ़ल लिखल छह? 12 तक ल। की हो, केना छह? लड़की तऽ ठीके छौ। ई तोरो कह। लड़की तो बढ़िया छै। तब मालो छै 12 क्लास के लिए। तब आब केना करब देन लेन के विचार? लेन देन का बात से नहीं छौ बात। और अगर कुछो पूछे लिए तो पूछ लिअ ने, लेन देन के तो बात भी हेबे करते ने। और कोनो चीज अगर पूछे के ये पसंद छै लड़की। पसंद भए गेलै, आब लेन देन वाला बात छै। घर में सब खाना उना इहे बनाबैया, सिलाई बुनाई सब कुछ जानैया। यो हमरा एकटा गप के सस्पेंशन यऽ, बुझलियै ने? कथी बाजू ने? लड़की कहैया जे 12 क्लास धरि पढ़ने छी, एके बेर 12 क्लास धरि पढ़ने यऽ? यो 1 से शुरू केने छै आ 12 तक पढ़ल छै। 1-2 से पढ़ने यऽ? पहिले हाँ। दूसरे से? तो पहला दूसरा से नहीं पढ़े छै तो डायरेक्ट 12 में थोड़ा ही कोई पढ़े छै। लिअ ठीक छै। तो हमें जान सकी तो अबे हम एक मिनट नहीं रह सकै छियो। सबके छोड़ देबै तो छोड़ देबै। देखो भैया, देखो भैया। ए आई काका काका करे बोलो। तोहर गर्लफ्रेंड का घर देखे आयल छो भैया को। हैं? तोहर गर्लफ्रेंड के घर देखे आयल छो। आवे गर्लफ्रेंड के घर देख? हाँ गो हाँ। घर देखे आयल? हाँ गो, 7-8 आदमी को। तो बस चला चलता आई आई आई। हाँ गो आयल छो। झूठ तो नहीं भाई से तू? हम झूठ तोरा साथ नहीं बोल सको यो, नहीं बोल छो। साला झूठ से बोल रहे ना तो बोतल फाड़ देबो माथा पर। यो छो, यो छो, हम देखना तो आइ छो, यो छो। आ? का कोई है? 7-8 आदमी हो। हमार गर्लफ्रेंड चलिया? हाँ बैठल हो। वो चलिया? हाँ। वो वही रहलिया? हाँ वही जे रहले। चल। चल। अब अहाँ सबके की छै मांग चांग कहबै तब ने। कते दिया सकबै अहाँ? आ देखियौ अहाँ से लड़का तऽ अहाँके छियै तऽ अहाँके ने होना चाही जे हम एतेक हम पैसा लायब, ओतेक सामान लायब, ई लायब ओ लायब, अहाँ कहबै तब ने। हमे 10 लाख लेब। और कथी 10 लाख रुपया और कुछो लेबै की? 4 चक्का के गाड़ी। देखो हम लड़की के पढ़ा लिखा देने छी ओते, कनि हिसाब से मांगू। हम सब देखबे करै छथिन कि लाचार छी कनि। लड़की एते सुंदर छौ, कतऽ तू दहेज पाछू जाइ छी? लड़की अरे संस्कारी तोरी छै, दहेज नहि लड़की देबही एहन तऽ बढ़िआँ। जा के जे घर में कतौ कतौ ई लेबै ओ लेबै तऽ नहीं नहीं लड़की पसंद छै, बुझली ने गप, दहेज तहेज तरफ नहि जो। पक्का कर। कथी पसंद है? लड़की पसंद है तो और चुप। के छियै? के जात में कथी ले इतना ये लड़ाई करे ले जगह दे उ ओकरा हमर बेटी के हम देखलियै जे गेट जे दे आगे कत्ता हेल छै दारू पिया ए कत्ता जाइ छौ? हम न चिन्है छी एकरा। अरे ए चुप। अरे सुन, कत्ता गेलही तू इतना बल जबल हमर बेटी के अग्नि देखलियै। ए हम बाबू ये चाचा माइक बजा के तू नहीं चिन्है छी हमरा? हम अरे आब ने। ए तोरा सब दूटा तोरा सब याद है के जे ई के कहा है हमर ला इतना बवाल करे लेल छै। भाग। नहीं कर। कत्ता गेल छै? ए चुप। तोरा से बात कर छियौ। ए तमीज से बात कर तू। सुनो हां। हमे अपना अने सुनो हां। की भेलै? की छै, की भए रहल छै? तो आ कोई ओकर एते बड़का धोखा केला देले हमरा। हे साइड लो हमर। तू कैला एते बड़का निर्दय भऽ गेलै गै विपत्नी? हे कथी के निर्दय? एते जल्दी बिसरि गेलै। कथी यादे छलै जे बिसरली? आय याद कर जे पाखर के गाछी में दिल बना के हम तू अपन नाम लिखने छ। हे बेसी अथी लेखा नहीं बोल, तमीज से रह, बुझला कि नहीं? आय के जे ई दया हम नहीं चिन्है छियै। हम नहीं चिन्है छी के है? हम तू नहीं चिन्है छ? नहीं चिन्है छ हम तोरा कहिया देखने। ए बौआ ने सुन ने, हमर पगड़ी कथी ले तू खसबै? तोहर पगड़ी, तोहर पगड़ी के खसा के फुटबॉल मार। हे हमर बेटी तोरा चिन्हबो नहीं करे जो तू कथी लिए नहीं करे लिए। डर से आय नहीं चिन्है छी हमरा। नहीं चिन्है छी खुद अपने बाप के कसम। कैला तोरा लागी? हमरा लागी। कथी ला? अपना जान के लागी। के जान केहन जान? भगवान कथी जब तोरा मेहंदी लागी। ए बौआ दिल बाप पे यारी चली आ गई। हम तोरा बेटी के लाभ छिया। हमर बेटी तोरा चिन्हबो नहीं करे छै। डर से आय अच्छे समाज का पेट आय आय अच्छे सब कथी अगला चिन्ह जा। ए यानी एहने खानदान में है बियाह करे ला। हे भगवान कथी तू हमर आय ये हाथ जिंदगी भर एहन बियाह नहीं करबी। छोड़ ना जिंदगी भर नहीं छूटता। चल उठ ने कोन फुट। की लीला लगे ना से एहने खानदान में बियाह करे खानदान सबसे खराब छौ ए चुप हो जाओ देख लेलो आर के लीला बुझले न हम नहीं चिन्है एहन छियै, ओ के खानदान में कहाँ कहियो चले हमरा आर के बियाह आबू, करबै। नहीं नहीं यहाँ खानदान ए, खराब रुकू है हम नहीं गोर लागै छी चलो, अहाँके। चल। ए, एहने बच्चा खानदान सब में के बियाह बाप शादी करे ले भिरे जी से पहले कहा चलो चलो बेइज्जत कए ले एहन खानदान में बैसू ने बैसू उ सब रुके यो हटो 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 बुझ गेलो अहाँ के खानदान के ए रुक जाओ ना कत्ता से चलिए ए कथी लिए न करी जी तोहर बेटी के दे जी कोनो तो मोर धिया मेजबान पुता चली के गेलै। थाह बाप के ए! तू बचा देली तू आई गांव में जे टपला तू सब त ए, सीधे भगवान। बुट्टी बुट्टी काट देबो हो बाबू अथी नहीं देखबा अरे सुन ने तू कथी लिए न कर लिए लिए हमर ए! कह तो हमर पगड़ी के की भेल अग्नि मोर मेजबान ये ले दे गेल हमर बेटी के कहिया देखाबै छ बियाह कर लेली बियाह एकरा करै से छी हम अपन बेटी के नहि करबै हम बियाह तोरा चिन्हबो नहि करै छी हमर बेटी चीनी छै डर से कहै छी नहि चीनी छै नहीं चिन्है छी तोरा कहै छै केना करि कहै छै अब रुक हम ए! हम बोलाबऽ दे हमरा पहिने तोरा सबके अग्नि जरा! कहाँ- कथी छै हमरा दुआर पर की छै देखी दी कतऽ से एलै अग्नि ए, कतऽ से एलही तू हमरा क्या हर माय छै सासू जी गोर लगै छी ओए, ए, सासू जी गोर लगै छी, ए, चिन्है नहि जानै जो केना के सासू जी चिन्हा ना ई हमर परिवार है कलाकार माय सासू ए! तोहर हमर परिवार बेटी भागो। तोहर परिवार कला हमरा के बेटी तोहर बियाह परिवार हो भागो। भेले हँ हमरा दुआर में मोर मेजबान एलै तोरा कहल को के हमरा दरवाजा में आबे रे एकर कारण से अग्नि हमर पगड़ी खसि गेल तोरा सामने में हमरा मार के बचा हमरा दुआर तोरा दिल में चोट नहीं लगी छौ इज्जत बर्बाद कर देली हमरा दुआर में तोरा कारण- मोर मेजबान के घिनली चल निकल निकल हमरा दुआर पर से नहीं निकलबो अच्छा रुक हम बोलबै छियै ए दूटा छोरा याद रे एकरा धोते रे मार दे रे। एकरा पकड़ के अरे ला छोड़ देते कर दू आदमी ला देते, ला देते। पकड़ दे। ए! ए! हमरा दुआर में घिना ए! गए जान गए गए जान गए चल निकल के हमरा छोड़ के गए एकरा ले चल तर रे कथी करबा गए जान गए के बच गए तू की चढ़ गेलौ के गए गए आ, तोरा हम के देखबै तो केना होइ छै गाम में केना ना करबी गए के बचा ले गए इस सार से पर भारत गए गए के सब चल ले चल त एकरा देखबै गए जान गए गए ए का जा देख के तोरा ये छोड़बो नहीं ये आया नमस्कार ई हैप्पी मैथिलीके अखनी अहाँ सबके नीक लगैए तऽ सब्सक्राइब करू लाइक करू शेयर करू लाल बटनके दाबै लए कोइ नहि भूलब दाबे टा करब बहुत धन्यवाद नमस्कार।